बस हम एते कहि रहल छियै बुढ़बाके जे पैसा दिअ यौ, जे अपना मायके भेजबै तऽ बाते नहि समझि रहल छै। आँय, नहि हमरा भाय छै, नहि दोसर बहिन छै, एकेटा हम मायके जे छै से एगो हम छियै। तऽ बेटोके फर्ज निभेबै आ बेटियोके फर्ज निभेबै। आ हमरा बाप तऽ नहि छै, तऽ मायके के देखतै? हमही ने देखबै। से मनसा नहि मानै छै। आब जे छै से घरमे कऽ दै छियै टंटा, आ बंद करबै मर्दाबाके लेल भनसा। अपने हम बनेबै आ खैबै। एकरा हम जे छै से आब हम ने खाय लए देबै, ने जे छै से बस आगे बात बढ़तै। बैठल रहतै, खाना बना रंग बिरंग के जे छै से पेट में कारण लौ, कऽ जलखै देबै। दिअ। बज्जर जलखै खसा दिअ, हम देबो तोरा पेट में। हम खाय लए दऽ रहल छी अहाँके टुनकी बारे। खाय लए देख, बज्जर हम खसा देबो टुनकी बा तोरा। हम खाय लए देबो, हम अपना लए बनेबै, अपना लए हम जे छै से नहि, अहाँके हमेशा जे छै ई दिमाग किया गरम रहैया? गरम चीज तऽ नहि दै छी हम अहाँके खाय लए जे गरमायल रहै छी अहाँ। ऐ यौ, अहाँके तऽ बुझैके चाही, हमरा मायके ने दोसर जे छै बेटा ने बेटी छै, एकेटा हम छियै। तऽ हम बेटोके फर्ज निभेबै, बेटियोके फर्ज निभेबै। हमर बाप आइ मरि गेलै तऽ बापोके फर्ज हम निभेबै। तऽ हमरा मायके जे जरूरी भऽ गेलै हन आ पैसाके, तऽ किया नहि अहाँ दऽ रहल छियै? ज्यादा तऽ नहि अहाँके पैसा कहलहुँ। आँय, 40 हजार कहलहुँ दै लए, तऽ तहीमे अहाँके जे बोखार लागि गेल, आँय, पेटमे दर्द एकटा उठि बात गेल। हमरा कहू कि हम घरो चलाउ ऐ अहाँके माय बापके लेल जे छै कहियो 40,000, कहियो 50,000, कहियो 10,000 रुपैआ। हे, हम दरभंगा महाराज छियै? आँय, दरभंगा महाराज? अच्छा, चुप रहू। दरभंगा महाराज नहि छै तऽ घरेके आदमी छी। अहाँ लए हम खाना नहि बना सकै छी। अपना लए जे छै से कोबीके भुजिया आ परोठा बना लै छी, आरामसँ खा लेबै आ पलंग पर पड़ि रहबै। लेकिन हम मर्दाबा तोरा लए नहि बनेबो, नहि तऽ चुपचाप चलि जो। ओ तब खाना बनबै लए हम दोसर बहु करै लए जेबै? नहि तऽ एहन बहु के राखि कऽ कथी हेतै? आ एहन ऐं? सएह के लऽ कऽ की हेतै? सएह बात छौ ने? हाँ। ऐं? एहन साइंस यदि तोरा नहि जरूरी छौ तऽ एहन बहु के लऽ कऽ हम की करब? आइ से तू अलग रह, हम अलग रहब। हाँ। बुझले ने? भइए गेलो आब, हटा। ए ई भेलो, भऽ गेलो ने। ऐसे एम्हर तोहर रहलौ, ऐसे एम्हर हमर रहल, बुझलही? आ नहि तऽ एम्हर हम रहबो, एम्हर तू रह। रे आइ से भऽ मर्दाबा गेलो। तैने ओहि लए कोनो जे छै से हमरा कथी बिगड़ि जेतै आ कथी टेर भऽ जेतै? हाँ, तऽ जो एम्हर। आँय? जो, हट। ओने जेबै? हाँ, जो। देखियौ। एम्हर जा, जो। उनकी बात कहलकै हम जे- एने रहबै। हाँ। हाँ? लेकिन पाइ नहि देबो। ऐसा हम अलग, तू अलग। तू अपन बना के खैया, हम अपन बना के। तखन तऽ बुझबी ने जे मर्दवा के महत्व की होइ छै, हैं? ठीक छै, हमरा पाइ नहि देबै तऽ छै ने पूरा गाँव। हमहूँ जे छै से तोरा आँखि के बीज हाँ, जो ना। छोड़ा के हमरा हाँ। जे छै टटीबा जो आइ से तू बनबैत फ्री रहब। छै, बुझी हम तोरा तलाक दऽ देलियौ। जो, हटा। ओ हाँ। आ तूहो बुझिया जे आइ से हमर बहू जे छै हाँ, से नहि हटा। छै। बनबैत रह तू भनसा। कहलकै बे आ देखी हमर जे छै से आगे की काम करै ई छी। नहि छला हाथ, हम भूखले रहै छलहुँ हँ, भूखले रहै छलियै। हमरा की भूखले रहै छलै? पाइ दियौ हिनका 40,000 रुपैआ, हिनकर माय छहर महर करत आ हम एहिठाम जे छै कमा कमा के आनि कऽ एकरा हाथमे दियै आ मनी ऑर्डर करतै माय बापके? नहि हेतै। खूब बना बना कऽ तरि तरि कऽ खेबै आ देखतै ने मौगिया, हँ, तऽ अपने जीसँ हर हर पानि खसतै। 600 रुपैआ यऽ आ दिअ, राशन हमरा दऽ दे। दीदी, गोर लगै छी, की हाल? हाँ, की गोर लगबै? हमरा तऽ घरके लीला एहन भऽ गेल जे लोकके साउस ननैद दियाद बाद दुख दै छै ने तऽ बर्दाश्त करै अहाँके छै। तऽ कोनो छितो नहि यऽ गोतिया दियाद। लेकिन हमर बजर खसुआ से छै ने, ओ तऽ गोतियो दियाद सब बढ़ि कऽ करै छै कनिया। की भेलै? आब अहाँ कहियौ कनिया, हमरा मायके ने भाय छै, ने बेटी छै दोसर, ने हमर बाप छै दुनियामे, तऽ सबटा करनी तऽ हमरे ने करऽ पड़तै? हँ, देखियौ, बेटी छै आँय? छियै तऽ हिसाब से तऽ अहीँके देखऽ आ पड़त। से जाकऽ एहन जरूरी हमरा मायके भऽ गेलै, एहन इमरजेंसी भऽ गेलै तऽ कहलकै गे ललमुनिया, 40,000 रुपैआ दे। आ ताहि लए जे टुनकी बाके कहलियै हन, लोकके जमाए जे छै से बेटा दाखिल होइ छै, आँय, कहै छै बेटीके दऽ कऽ हम जमाए खरीदलहुँ, आ से जाकऽ जे छै से एक बेर नहि बात मानै छै। ताहि लए जे कहलियै 40,000 रुपैआ मायके भेज दियौ, ताहि लए 100 गाड़ि दिअ लगलै। आ की केलकै हन कनिया, की कहूँ, ढड्ढीके लऽ कऽ आधा कऽ देलखिन। कहै छै गे मौगी, तू ओने रह आ हम एने रहब, हम भीने बना कऽ खायब। माय गे, गे साँय बाँह में कहै छै गोतिया दियाद में तऽ बँटवारा देखने छलियै, साँय बाँह में तऽ पहिने पहिने सुनै छियै। हँ कनिया, आब हमरा जी नहि आ ये, मुश्किल आ कऽ 4 दिन देलक। पहिने तऽ जर्सी गाय बेचलियै 60,000 में, तऽ दऽ दितियै ओहिमे से पाइ। जे मे मर्दाबा हमरा जे छै से रखने छै, सब पैसा तैयार कऽ रखने छै। वएह तें ने हम एक कहलियै पौआ जे दूध सब- लग गेली दीदी अहाँ नहि रही से तेना भैया बजलखिन जे हम की कहू हम चलि अयली ओ, छेबे करिहे कनिया कहलहुँ कि जे मिलत ने तऽ कनी कहबै बजर खसुआ केकरो बात नहि मानै छै अच्छा टटलीवा भेंट होती ना तऽ हम कहबै देखियौ माय बाप के नहीं देखते हाँ, बेटे देखते बेटी ठीक, नहीं देखते केहन केहन लोग होइ छै बुढ़वा बुढ़ारी में घिउढारी करे बूढ़ भेल जाइ है नाक लागल जाइ है कर हौ काका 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 घंटी काका तोरे घर जाइ छलियै हमरा एहिठाम हँ की तोरा बात बारे में कुछ कुछ सुनै छियै हमरा बारेमे कथी रौ एते नामी गामी छ बड़ बुजुर्ग भऽ के हँ आ बुढ़ारी में जे बहू से झगड़ा करै छ आब आब भिन जे खाइ छ तऽ नीक लगै है आँय अरे एकटा बात कह हमरा घरमे की होइ छै नहि होइ छै कते नून पड़ै छै कते हरदी पड़ै छै हम खाइ छी कि भुखले रह ई बात तोरा सबके पता कोना चलि जाइ छौ हमरा नहि पता छलै ललिया नहि है ललिया छोरी से हमरा कहलकै जे एना एना बात जे बुढ़बाके आ बुढ़ियामे दुनूमे झगड़ा भेलै हन से भिने खाए बुढ़ियो भिन खाए बुढ़ो भिन खाए एक बात बता लोक जर जुआन रहे तऽ भिन खाए आ बुढ़ारीमे केकरा लए भिन खाइ छै तोरा ललिया कहलकौ हँ हैं हे जे छौरी सात घरमे जे छै से आगि लगेने छै से तोरा कहलकौ रौ हैं हँ हमरा कहलकै हमरा पता चललै लेकिन ई सब नहि करऽ बुढ़ारीमे नहि ठीक लगै है नहि नहि हम की करै छी नहि करै छी बौआ रे अपना घर दिस देख हम की करै छी भिन्न भेलहुँ कि नहि भेलहुँ एते चिन्ता तू नहि कर चिंता केना नहि करबै आइ हमरो बहू है हाँ। हमरो से झगड़ा करतै जब तू बूढ़ भऽ के झगड़ा करै छह श्याम में तऽ हमरो बन हमरा से झगड़ा करतै ओहो कहतै कि हम तोरा से अलग होबो आ श्याम में कहीं भिन्न भेलै हँ लोक दै दियाद में रे, भिन्न होइ है सुन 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 हाँ हम अलग नहि छी बुझली ना हाँ। आ तोरा कानमे जे सुइया धऽ देलकौ जे अलग छै ई बात बिसरि जो अच्छा तऽ अलग नहि छह नहि। संगे छह हँ तऽ संगे नहि छियै तऽ ठीक है संगे छह तऽ नीक बात है ने इहे बात सुन लिअ तऽ हम तोरा कहै नहि लए नहि तू पुछले किया हमरासँ पुछलियै एहि दुआरे गाँव समाज में तऽ लोक गाँव पुछतै ना समाज में पूछै नहि छै दोसर जहाँ नहि किछु कहला के भार से उड़ि गेल देखा भिन्न नहि खइहे अगर भिन्न भऽ गेल छह तऽ संग भऽ जइहे संग भऽ जइहे बुढ़ौतीमे बुढ़वा सठिया गेलै हन आँय की भेल हौ ए की भेलै हौ हैं? अरे ई लाली ने है हाँ से हमरा मिलल रहे ओ कहलकै घंटी काका हा हाँ हाँ से दुनू प्राणी में झगड़ा कऽ के भिन्न भेलै हन आ किया भेलै से बताबै चल। मतलब घर वाली घर वाला भिन्न मतलब भेलै। भिन्न भेलै हँ पहिला बेर लोक सुनै छियै। बेटा पुतोह भिन्न होइ है तऽ लोक बुझे जे बेटा ए, पुतोह भिन्न भेलै घंटी- घर वाली आ घर वाला में पहिले दिन सुनै छी ओ घंटी बुढ़वा तऽ सब दिन बुझला कंजूस है ओ तऽ आ कंजूस ओकर घर वाली खर्चीली मतलब उ नैहरा पठावे ला पैसा ओकरा से मांगे बेर बेर मांगे तऽ बुढ़वा तंग आबि के कहलकै भीने भऽ जो तू अलग हम अलग नहीं तू छै कोई आ नहीं हम छियौ तोहर कोई बुझा जेना डिवोर्स नहीं होया तलाक हँ, तेना एहन भऽ टाइप गेलै। के हाँ आ उ औरत एहन है कि भरि दिन में पाँच बेर सिंगारे पेटार करे है हाँ। हैं हरदम देखबा एकदम डिसे डेट में रहल आ बुढ़बा तऽ कमाइत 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 केना केना रुपया कऽ के जमा करे है बुढ़बा से तऽ बुझिते छ आ बुढ़बा के अगर तंग करतै बुढ़बा तऽ नीके करे है वएह ना ओते जे खर्च केला ओकरा देतै आ ते कहाँ बात आब देतै ओकरा ने अथी है आब अकेले अकेले खेते बुढ़वा हाथ झरकेते उ बात केहन लगते तऽ औरते ने ओकर गड़बड़ेलकै ओकरा पाइ जे बार बार मांगे कहाँ से पाइ देतै ओते हैं 40,000 इहो बात 30,000 ठीके 50,000 कहै ने छह। मांगे है उ हाँ। ठीक बात भेलै ओकरा शासन केलकै ओकरा ठीक है कुछ दिन बाद फेर मेल भऽ जेतै दुनू अच्छा जा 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 हाँ जा ठीक है जाइ छी खेत देखै लए दीदी गोर लागै छी खुश रहू ठीक छियै हँ ठीक छी हिन्दी कतऽ जाइ छी हँ हमहूँ ठीक छी तहन ने भेट भेलियै हम से गेल कहू छलियै पहिले दोकान कहलियै हँ से उ लालमुनिया दीदी नहि छथिन हँ से भेंट भेल छलखिन हँ अच्छा तऽ की भेलै गजबे हुनका गजबे लीला की भेलै से कहै छलखिन की जे आब बेचारीके नैहरामे भाय नहि छै बहिन नहि दोसर छी एकेटा हँ। इएह छी तऽ माय बाप बूढ़ भऽ गेलै तऽ ओकरा देखना जरूरी नहि छै की तऽ देखतै बेटे नहि। देखतै दीदी बेटा बेटी नहि देखै छै जा तऽ बेटा रहतै तहन ने देखतै वएह ने। आ जकरा बेटा नहि ई छै तऽ बेचारी- बेटिए ने देखतै उएह ने बेटा आब छै ओकरा से मायके कहू बुझाइ पहिले। घर तर बनाबैके छै भगवान जाने कोन काज छै तऽ पाइ कौड़ीके जरूरी भेलै हँ। बुढ़बा तऽ एते लगानी ब्याज लगबै छै अहाँके तऽ बुझले यऽ लगबै छै कि आ ये 4-5 दिन पहिले की कहलकै जे गाय बेचलकै 60,000 में एक पौआ दूध लाबऽ लए जे गेली हँ। से बुढ़िया नहि रहल आ बुढ़बा तेना लिहुच के बाजल हम तऽ बेटी पुतोह नहि रहिती तऽ बेइज्जत कऽ दी बुढ़बा तऽ देखै छियै मछी घर से घी निकालै से कहै छै कि तनी टाइट लगा देलक कहै छै आब आँय? एम्हर तू रह एम्हर हम रह जा घर वाला घर वाली में भिन्न भऽ गेलै हम कहलियै की दीदी जाय, तऽ गोतिया खराब दियाद- ना भेलै। गोतिया दियाद में तऽ बहुते सुनने छलियै या आँय? लेकिन साहब हम ई बंटवारा नहि कहियो सुनने छलियै कहियो सुनने छलियनि से आब बटवार झगड़ा लोक के भऽ जाइ छै 2 दिन 4 दिन बजाबू की बंद भऽ मारबो जाय करै छै नहि कि दुनू। बजेलक देखियौ तऽ आन चीज तऽ जे करै छी से करै छै ई भिन जे भऽ गेलै से केहन एकर लीला केलकै से बेचारी पहिले कनै कहू छलै तऽ कहै छलै कानतै केना नहि मर्दाबा भिन कऽ देलको बेचारी कतऽसँ खेतै पीतै की कतऽसँ, करतै से वएह पहिले ने। कहू तऽ मर्दाबे आनि कऽ देतै तहन ने औरत खेतै पीतै घरमे मर्दे देतै तहन ने साउसे छै ओकरा देख रेख करबै बेटा नहि छै तऽ भऽ सकै छै ओतऽ के सम्पत्ति लिख दौ तोरा तऽ ओएह ने की? देखबै तऽ तऽ करबिही ने। करबिही तहन ने लिखबिही नहि तऽ जे करतै ओकरा तकरा लिख देतै लिख देतै। नहि ठीक छै तऽ आर सब ठीक ने घर दुआर में हँ आओर सब ठीक छै अहाँ ठीक हँ, छी ठीक। बौआ सब ठीक अछि दोकान गेल छली से 600 कहू रुपैआ बाकी छलैया मन से पाइ पठलकै तऽ दे देलियै की भने दऽ ककरो देलियै। देने रहबै तऽ ने फेर खबै तऽ समाजमे लोकके दै है लै है तहन ने देखै छै व्यवहार बनल रहै छै आ देबै नहि आ लेबे करबै खाली तऽ के देत लऽ के केओ देत से पहिले कहू, आब ने केओ नहि घरे। देत। के हँ आयब अहूँ आयब हमरा घरे हम आयब अहाँ नहि आयब बुझलियै ने किछु नहि हमरा फुराइ दैया से ए नहि चाची हँ यौ बौआ की सुनै छी घरमे की सब करै छियै बुढ़ारीमे अहाँ सब जे है नाटक केने छी बौआ आँय? कहै छै अपन घर के घटी आ पर घर हंसी हम की बताउ लोक के दियाद बाद से कोनो जे कष्ट होइ छै ने तऽ समाज लोक के कहै छै तऽ समस्या समाधान होइ छै लेकिन हमर बजर खसुआ घरे वाला एना करै छै आब अहीं कहियौ बौआ जेनाकि आब अहाँके कनिआँके मानि लिअ अगर नैहरामे जे कोइ नहि रहतै ने बाप रहतै ने भाय रहतै ने दोसर बहिन रहतै एकेटा अहाँके कनिआँ रहतै तऽ की ओहि साउसके नहि देखबै देखभाल किया नहि करबै हाँ? आँय? लेकिन भीन कैला भेलियै से ने सोचू भीन कथी ला खाइ छियै ये बौआ हम घरवाला- कहलहुँ की अहाँके चाचाके जे देखियौ नहि हमरा मायके बड्ड जरूरी छै से 40,000 रुपैआ भेज दियौ आ ताहि खातिर टुनकी बा की कयलक हन जे टंटा खा लेलहुँ जे अलग हम जे छै से भनसा बना कऽ खयबो लेकिन आब तू अलग रह हमरा अलग तऽ फरकी नीक लगा करै छी देलकै। ने गाँवमे पूरा गुदगुद भऽ गेलै हन आ कि बुढ़ा बुढ़िया दुनू भीन खाइए बुढ़ारीमे ई सब नहि शोभा दैए बौआ, तऽ हमर लोक की बेटा गलती पुतहु रहै तऽ बेटा पुतहु से भीन खाइ लोक दै दिया से भीन खाइ कि श्याम बहू से कहीं हम भीन की- खेलकै हँ या गाय बिकले हन आ केनियो दिन नहि भेलै हन आ सबटा 60,000 रुपया तहिया के रखने छै बुढ़वा अहाँ आ नहि सब दऽ एना रहल छै। नाटक करै छी गाँव घरके लोक सब कनिया मनिया सब सिखतै अहें सबके चालि बौआ हम की करबै केना अहाँके मिलत अहाँ हमरा तीन लाख भेटल थूक दऽ छल देबै हमरा भेटल छल तऽ हमरा कहाँ कहलक हमरा कहै छल कि नहि जे तोरा के कहलकौ झूठ बात एना ओना कहै छल हमर नाम अहाँ कहबै आब हमरा कथी के डर यऽ कहबै अहाँके कनिया कहलक हन तीन लोहिया थूक दऽ देबै बजर खसुआ अच्छा, टुनकी ठीक बा हम कहि मर्दाबा देबै के भेटत तऽ। चाचा जयराम जी की के हाँ जयराम जी की कुशल छियै ने हाँ हाँ अपन कुशल छै ने हम तऽ कुशल छी अच्छा अच्छा अहीँके कुशल कुछ डगमगा रहल हन हमर कुशल हाँ ए हमर कुशल कतौ किया डगमगायत कते चिकन तऽ छी घरक स्थिति घरमे की भऽ रहल हन ई जे सुनै छी हम कथी सुनै छी जे दुनू प्राणीमे जे भेल हन अहाँके खटपट जे भेल हन से ई किया भऽ गेलै ने हेलो एकटा बात हमरा कह तोरा सबके आओर दोसर कोनो काज नहि छौ हैं इएह लफुआगिरी करऽमे तोरा सबके बड़ा मन लगै छौ हम- अरे सुन। सुन हमर बात पहिने सुन आब हाँ, बात। धिया पुता नहि छै हँ जे एम्हरके बात ओम्हर एम्हरके बात ओम्हर आब कनि सियान भेलै हँ दोसरके घरमे की होइ छै ताहि दिस बेसी ध्यान नहि देल करी। हमरो केओ कहलखिन तब ने अहाँ कहलहुँ केओ हन कहलखिन। तऽ एहिमे एहिमे की दिक्कत अहाँके आब दुनू पर कहै छै श्यामोमे झगड़ा पंच भेल लबड़ा नहि नहि तऽ दुनू हम प्राणी तऽ श्याम हम- अलगे भऽ गेलहुँ तऽ तोरा सबके करेज किया फटै छौ किया फटै छौ करेज हम तऽ नीक बात कहै छी ने कि मेल भऽ जाओ किया अलग रहब दुनू नीक प्राणी? बात कहै छै आँय? गाम के कहबै का भला जे हमरा एला उपदेश दै ला अयौ चाचा गाँव के बुझबी आदमी तऽ अहाँ छियै अहाँ जब एना करबै हम तऽ आगे अपना अपना घर में किछु करब बुद्धिजीवी छियै हाँ। हाँ तऽ छियै तऽ छियै तऽ टाट कथी ला लगलै दुनू प्राणी मे टाट लगलै। आँय? किया लगलै तऽ तें ने कहलहुँ कि अखनो जे है से रास्ता बचेलहुँ पत्नी से मेल कऽ के एक जगह रहू मेल कऽ लिअ आँय? आँय? पत्नी से मेल कऽ लिअ आखिर बीच में टाट लगा देले तू रौ खाना अलग हमर बना, हम खाना पत्नी अलग छै बनेलियै। हम ओकर घर वाला छै हम सब किछु करबै एहिसँ मतलब नहि राखल कर हँ तऽ धीरे धीरे गाँव में अहाँके बात बढ़ि अहिना रहल है साल ने मांगला भेटल हाँ। एँ, बड़ा प्रेमसँ गप केलक सुनै छियै एना भऽ गेला एना भऽ गेला उचिते ने कहत अहाँके उचिते एहि नहि तरहके कहत। बात भेल तब ने कहलक अहाँके आ नहि हेतै अहाँ एते दिन कहाँ कोइ कहै आ ओ छै ललिया छौड़ी जहिया भेटतै ने टांग तोड़ि देबै ओकरा हम सौंसे गाममे जे छै से हमर खिदांस ई तऽ अहाँ अपना घर के मैटर आब अहाँ घरके मे हँ तऽ हमर घरके मैटर अछि तऽ आ मिल- हमरा घरके मैटरमे नहि पड़ू आ मिल गेलहुँ तऽ कहि देलहुँ आब खुशी अहाँके आब अलग रहू आ सटि के रहू ओहिसँ हमरा की बात सटि कऽ रहू हटि कऽ रहू देखै छियै बौआ कतऽ गेलै ओ काकी कतऽ जाइ छथिन जाइ छियै दूरा पर लाली भेंट भेल छलै बुझलखिन ओ फेकनाके कनिया नहि छै हँ तऽ की से- की कुछ कुछ कहलक कुछ कहलक कि हिनकर बहुत दुख तकलीफ कहलक से कहत पहिले सुनि कऽ तऽ बहुत कष्ट भेल लेकिन कहत जे ई चाही काकाके जे एहि उमरमे जे एना करै छथिन कहाँ दिन सुनलियै ने भीन कऽ देलकनि की कहूँ कनिया कहै छै अपन घरके घटिया पर घर हँसी बजर खसुआ टुनकी बा हमर घरे वाला एना करै छै तऽ दुनिया लोक तऽ सबटा चुटकी लेबे करतै ने। चुटकी नहि लेलियै हम काका, कहै छी जे बुझलखिन दियाद ने? बाद से लोक जे छै कोनो चीज होइ छै तऽ समाज लोक ओकर समस्या खत्म करै हँ, छै, समस्या हल लेकिन करै हमरा छै। तऽ घरे वाला अथी करै छै तऽ हम की करियै? देखियौ हमरा नैहरामे हमरा मायके हम अकेले हम बेटी छियै, कहलक ने हमरा है भाय छै हमरा, ने बहिन छै बुझल कोइ अछि। छै, तऽ तें जे छै कनि पैसाके जरूरत भेलै, कहलियै 40,000 रुपैआ दियौ हमरा मायके। आ से टटीबा मुड़ी मचरा हमर घरवला कहै छै हम से किया देबो? एगो रहै छै जे नहि रहै छै पैसा, 60,000 रुपैआ हाथमे रखने छै। आ से की केलखिन, ओहि लए कहलियै तऽ की केलखिन, अङ्गनामे फरकी लगा देलखिन, कहै छै ओन्ने तू रह, कहलक एन्ने है, हम रहबै। सुनो तऽ कहलक है लाली हमरा सबटा बात जे 60,000 मे गाय बेचलकै हन आ पैसा हाथमे रखने छथिन आ हुनका भाइयो नहि छै, तऽ भाय नहि छै तऽ बेटा बनि कऽ तऽ इएह सबटा करथिन आ बापो ने, नहि से छै पहिले हमर। आ बाप नहि छनि तऽ ओहि बेचारीके के देखतै? आ तखन जे नहि करथिन तऽ जे करतै तकरा लऽ कऽ देतै, से कहत पहिले। तऽ ई बुढ़बा बुझै नहि छै, नहि कानौथुन बिजली बुझलखिन की करथिन से एहन जकरा घरवला कपारमे ककरो नहि नसीबमे लिखल। लेकिन ई बुढ़बाके ई 10 गोरा के कहथुन, 10 गोरा बैठ कऽ हुनका कहतै, लिबेतै जे किया केना समाजमे जेना रहि कऽ ककरो एना बात अथी करतै? कहलहुँ की नहि। कनि अहाँके बेटा तऽ 3 लोहिया थूक धऽ देबै हम तऽ मर्दाबा। देबे करबै थूक, ओ थूके लायक ओ बुढ़बा छै जे बुढ़ारीमे घिढारी करै है, रुपैआ थक्की लगा कऽ रखने छै आ घरवालीके भिन्न करै छै आ साउसके नहि देतै रुपैआ लऽ कऽ। सबके ओ, घंटी काका हो, केहन छ? ठीक छ? हाँ ठीके छी। ए हो, की? 4 दिन के जिंदगी ह। हाँ। आ ई जे सुनै छै भिन भिनाज भेला हमरा पति पत्नी में, से तोरा नीक लगे है ई? सर ए? जकरा जकरा देखत एतबा बात कहल एतबा है, बात तऽ मारऽ किया? एतबा बात किया हन भिन भेला? हमर पूरा गाँव में जिंदगी हल्ला। 4 दिन का है हैं? रे तू मर रहे तो ए, हम हमर क्या मरब? जिंदगी 4 हम दिन क्या का है मरब, आँय? हैं? ककरो कोई कहते नहीं भिन भेला तऽ कहिया ने हमरा मारऽ किया होतो? हमरा घर में की होइ छै तोरा कोन मतलब छोड़े? किया ने मतलब नहीं रखतै? करिया आँय? सार कोन से- मतलब छौ? से कहै छै, ज्यादा मुँह नहि लगाबऽ, बुझलक कि नहि? ज्यादा सार गाम में निकले छी सबके एतबा बात। हाँ, तऽ सबके तीन पता भऽ है, गेल, कहता नहि, हाँ। आँय? आँय? दही कन हमरा बहू के 40,000 रुपया। हाँ हम किया सठि देबऽ? जेबै। बहू तोहरा, हाँ, हम किया चल देबऽ? चल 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 ए, चल हमरा संग। हम किया देबऽ? आँय? ज्यादा अथी करै छल। जकरा देखियौ सर गोरा भेटल। हाँ? हाँ कहबे अरे करता बा। बुढ़ारी में जे करबा भिन भिन बुढ़ारी तऽ में। कहबे करता। एकटा बात कहि दै छियौ। हाँ। आह, हमरा माथ पर जे छै ने हाँ। अखन टेंशन के भूत सवार हाँ, छै। उ टेंशन अपना हाँ, घरे वाली पर अपना झाड़ियो, घर बुझला कि छै। नहि? हमरा लग नहि चलता। पूरा गांव में सर भिन की भऽ गेलियै, हाँ। सबके बिढ़नी लागि गेल छै। लगले तऽ लगते नहि, ओना हेला किया ज्यादा अथी कर छै। चलियो आ, चुपचाप। ई महगा बुझल? पड़ता तू ए, तोरा, बुझला कि जाइत नहि? महगा पड़तै। से देखाइए महगा देबा हम। पड़तै। भागला कि सीधे भाग? डंटा जो उठा ले छ। की हौ, बड़ा गुनगुनाय जा रहल की छै। गोरा काका, की हाल है हौ? ठीक छै, तू अपन सुनाब। कहाँ रहै छ तू? तऽ भेटो मुलाकात नहि करैत रहै छ। अरे भेंट में चौके चौराहा पर रहै छी, तू अपने घुमैत रहै छ जहाँ तहाँ। गांव घर में जे ई सब तमाशा होइ है जे ठीक भऽ रहल है? अरे ठीक आँय? नहिए भऽ रहल हन, ई तऽ बहुत गलत भऽ एक रहल बात है। बताबा, जब बूढ़ भऽ के दुनू श्याम बाबू झगड़ा करे आ भीन खाए है, तऽ हमसब तऽ जर जुआन छी। जर जुआन छी। हमर सबके बहू की करतै? हमर की, हमरो बहू जे से कहै एना एना बात है जे आब बताबऽ कि हमरो टेंशन बढ़ि गेल हन। आ तोरो बहू कहै जे भीन खायब? भीन खायब, जे एना करऽ ओना करऽ, हम जे से आ बाप रे। बताइए, बहू जब अकेले खेतै तऽ सैं अकेले बना बना के खेतै? हैं, मौगी तऽ बनाइयो लेतै आ सैं केना हाथ झरकेतै चूल्हिया? शादी विवाह जे लोक करे है जे अपना सुखे दुआरे ने जे भाई खाना पीना बना के देत परिवार हमरा खिया टाइम पर, ई तऽ उल्टे भऽ रहलै हन। उहे ने कहै छी, गंदगी फैला रहलै बूढ़ा बुढ़िया दुनू गाँव में रहि के। इएह बात ने देखऽ के जे केना की होतै। आइ तऽ भेटता तऽ तू बुढ़बा के समझा दिह, अरे तऽ चल ओकरा भेटतै घर कि ओकरा पर। हम झाड़ि देलियै, बढ़िआँ नहि भेटल छलै हमरा। बुढ़वा के बतेबे हम। अरे भौजी, की भेल बौआ? ए गुस्सा तऽ तते लहरल है ना। यौ, हम की कैलियै? अहाँ पर नहि, ए उ घंटिया सार पर गुस्सा लहरल है। की भेलै, अहाँ ओहि दिन हमरा बतेलियै कि घंटी बुढ़वा भिन भेलै हन। हाँ हाँ। इएह बात हम कहलियै, काका हो, सुनै छियै भिन भऽ गेला, 4 दिन के जिंदगी है। आ मौगी से? आ मौगी से भिन भऽ गेला। सीधे पकड़लक हन काला, 2-3 पेना मारलक उ जे बुढ़वा डंटा रखै ओइसे। गुस्सा तऽ तेहन कि ठोट लगेर दै छी वहीं पर। रगड़ चैन देलियै। ए, बूढ़ सूढ़ जे छलै होइ छै से तें। देखल जैतियै। लेकिन फेर बहस केलक तब मन होल कि हम मारै छी। रे कहलियै देखा देबऽ, ई महगा पड़तऽ। आ ये गलती करै छी तऽ गाँव घरमे लोक गलत नहि कहतै ओकरा, नीक किया ने कहतै? कहतै? आँय? आ से अहाँके मारत? वएह ने कहै छी, ई उचित है? अहीं छलियै जे सहि गेलियै यऽ। हमर से जे ए। रहितियै तऽ भादो के बेंग जकाँ ओकरा कोकियाबऽ लगतियै। हमर तऽ बुझलियै? बेटा बुझतै तऽ ओकरा थोपिया देतै, लेकिन हम घर में नहि कहबै, ई तऽ जाय हम दियौ, अकेले। पहिला दिन छलै, बर्दाश्त करू। हाँ। आ तकरा बाद दोसर दिन एहन करत, अहूँ पीठी के मारि छोड़ा देब। ठीक है। देखियौ ओकरा तऽ तऽ हम केना बतेबै। मारल कहिए गे माय गे। हम अलग की भेलहुँ, सबके बिढ़नी काटि लै छै, पचैया काटि लै छै सार सबके। अरे गई, ए मार मार, आ गई, है कथी ई सौंसे गाम में ढोलहो पीटे छै आँय? आ कि हमरा बुढ़वा अलग कऽ देलक हँ रे आँय? मर्दावा आँय जेहन करनी तेहन भरनी हमरा अलग ने कैलियै हन तऽ कथी तऽ अलग कैली हाँ तऽ तऽ नहि जोड़ा कहबै जै गौआ सबके कहलियै साँइ सबके कहले हँ हाँ। आँय, तऽ देलकौ ने 40,000 रुपैआ देलकौ देखे ने किया हमहूँ जाइ छियै आँय? आइ कोनो दोसर अथी छै हँ कहलियै हन ओ ललिया के आ जाके जे छै से एगो दूगो गोटा के सेट केलियै हन इएह घर बेच कऽ आराम से गए चलि बड़ा के कहलकौ ललिया हँ आँय? ओकरे हम गए। कहलियै जाकऽ घर वाला तऽ ओकरा डर से दिल्ली कलकत्ता पंजाब अगोरने छै ओ। आँय? आ तकरा से कहलही तो। बुझियौ ने ओकरा पैसा के कोनो कमी छै हाँ, तऽ देलकौ ओकरे ने। बात करियै हन देलकौ आ ने नहि- 40,000 आँय? भेजने देलही मनी 40,000 आब तक समझ लियौ जे 40 से कितना जे छै से हमरा कै लाख रुपया आबि जेतै एहि घर के बात करि रहल छी इएह बेच कऽ चलि जेबै नैहरा दऽ देबै अपना माय के। घर भेज देबही हाँ। तोहर बाप बना देने छौ घर नहि तोरे बाप बनेने छौ देखी ने आराम बाप से आब बनेने रहबै छौ घर। आराम से जे छै से सब बेच बाजि दै छियै बेच बाजि भीन भऽ कऽ नहि रहबै हमरा एकटा कह हमरा तोरा बीचमे झगड़ा कथी के आँय कनिकबो ठंडा दिमाग से तू सोचै छी ई पहिले अहाँ कहियौ अहाँ अपना दिल पर हाथ दऽ कऽ कहियौ हाँ जे हमरा माय के ने बाप छै ने दोसर बेटा बेटी छै भऽ आ गेला अकेला हम छियै आँय? लड़ाई शुरू भऽ गेला आबि गेलै तऽ चुगला आबि गेलै फेर चुगला आबि गेलै तोरा जे हाँ। कहलियै रास्ता में तऽ कहला कि झगड़े नहि होइ है ई कथी के टाट है लागल कथी के उएह कहियौ बौआ कथी के फरकी लागल है आँय? से अब में भी होई बंटवारा होई अरे, कुत्ता चुपचाप रह सब सुन गेलै आ सब जानि गेलै नहीं पूरा ये गाँव में बौआ हल्ला भऽ ये गेलै कुत्ता बिलाइ न जे ई कथी मर्दावा लाश हमरा नहि होय भीन तऽ कयलक डूबि के मरि जाय के चाही आँय बाप नहि, रे नहि, बूढ़ भेल कथी बुढ़ारी आ की ला- दिन भेल कथी कुल्हारी ला झगड़ा भेलै अरे कुछो ला भेलै खरे ला भेलै रुपैआ ला भेलै पैसा भेलै तऽ पति हाँ। पत्नी के बात होइ है कि दुनू आदमी आपस में बैठ के हल कऽ लैके चाही नहि, एना भी नहि, न हम गलत छी ना तऽ ले ले लोही ले हमरा कपार फोड़ दे फोड़ दे कपार हम किया कपार फोड़ दिया हमरा जेल देखियौ जाइ तऽ एनाही छै करऽ लगतै एनाही करऽ लगै छै पागल इंसान कहिया कहियो गलती बुढ़वा एक्सेप्ट नहि करे सब दिना से करा देते जेहे करम कऽ ले तऽ कहते कि जे हम नहि केलियै हम नहि केलियै हमरा एकटा कह बौआ पिछला महीना अहाँके हम है, चुप, सामनेमे चुप, कहलहुँ, लेकिन हमरा मुँह- पहिले मुँह कह दे। पर आ एगो बात हमरा अहूँ कह के हम दिअ। समझाबै छी, देखियौ। हमरा माय के ने दोसर बाल बच्चा छै ने हमर बाप छै दुनिया में तऽ के देखतै रे, कि मर्दवा रे। नहि बुझै छै मायके नहि देखऽ वाला छै एहिठाम बजा लो हैं हम सेवा प्रयास सब हाँ, करबै। सेहो भऽ सकै, हैं? सेहो- आ, पिछला महीनामे 20,000 टाका कर्जा पैसा लऽ कऽ देलहुँ 40,000 टाका मंगैया आँय कतऽसँ आनबै अखनी केना हमर माय अयतै अखन नहि तऽ अखन 10 सुनू, सुनू, बरस सुनू। 10 20 बरस के बाद तऽ अयबे करतै अरे अखन नहि सुनू आनबै ना आ बूढ़ भऽ गेला कहिया याद कोनो जर जुआन ए, छै जे याद जँ हमर कोइ माय नहि छै अखन जे छै से हे, खुट्टा छै हम अखन बुझबै हमर माय छै एहिठाम आबो ओकर दवाइ उ बीरो सब बात खर्चा खत्म कर आँय, अब जे झगड़ा लड़ाई भेलै से भेलै झगड़ा लड़ाई खत्म करा रे, झगड़ा हम नहि करै छी दुनू आदमी मिल के आँय, रह दुनू आदमी मिल के रह हाथ में हाथ में गला में गला दुनू आदमी हमरा मिला। तऽ एकरा- गला में गला मिले दुनू आदमी कथी गला से गला मिलो सती बात है। हमरा एकरा से जते दिन अलग भेल कोई कटैत रहै छी राति कऽ तऽ हमरा नींद नहि होइया आ जा ई फरकी सब हटावा हटावा फरकी सब नहि पहिने एकरा कहै छै फेर हमरा दिल के नहि दुखेतै तखन नहीं हटेबै। दुखे तऽ जा ना दुनू गोटा मेल भऽ गेल दुनू गोटा जा ना घर में खाना बना के एम्हर आउ, एम्हर आउ ना एकरा सब हटावा आ, तू नहि हटा तू नहि हाँ, अपने हटा से हटा। एम्हर आउ एम्हर आउ। कोई घर फूटे गबार लूटे लोग जते परिवार में मिल के रहे तते अथी रहे एकरा सब हटा ला सब कोई मिल के खाना पीना बनाबा खाओ साइड करै छी हाँ एहन मोन रह सब दिना तऽ भरि गाँव जे छै से जानबे न कर अहूँ ना हमरा तमसा दै छी कारण कि की बहुते दिनसँ अपने जे पका कऽ खेलियै ने हँ आ मोन ठंडा भऽ गेल पेट भरै नहि छलै अहाँ तऽ तुरन्ते खिसिया जाइ छियै बनाउ ने कोनो चीज बनाउ कथी बना दो कथी बनायब अहाँ अपना मोनसँ जे बना देबै ने से हम खा लेबै बनाउ ठीक छै जाउ